मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। माने कि आइ तू गपे ने बुझि देखियो कि आइ मनु के छिया के घर कतऽ छौ, शहर कतऽ छौ, तू जाइ छी कतऽ, तोर नजर कतऽ छौ, बगिया के फूल अरी सावन के रंग, जब तक बतेबी ने छोड़बो ने संग। बुझाइ छै छौड़िए छियै। यो कस्तो खालको रहेछ के रे, के भनिस्? त्यो घरमा दिदी बहिनी छैन, हँ? ए ककरा कहै छै दिबिया छैन मेरो घरमा छ। नक्कचर थेप्तर र अवस्था र पटक्क मने त्यसको च्यानल स्याल कुद्ने हैचाले नबटारेको कस्तो चुत्या रहेछ। कहिले देख्नुहोस् केटी, हँ? ए रक्सी मात्र त्यस्तो चाहिँ हिँड्छस्? चौरी त बुझाइ छै हाइब्रिड छियै। दिउँसो दिउँसो खाएर हिँड्न लाज लाग्दैन चेलीबेटीलाई जिस्काउन, काहीँ नभएको। ए कस्तो खालको अवस्था तँ रहेछ हौ? सन्तान काली नागैको के सन्तान छिमेकी काली? हम भागैको। अँ, बाघको, बाघको, खुब खुब बाघको होला त। कुटुम कुटुम सुपारी देने। ए चली तू बेसी बुझै छी। हल्ला नगर, हल्ला नगर, जे पाइँदैन बोलै। आइ नभएको। की कहली चप्पल से मारबी तू? कुर्छु त नि। किछो से किछो बजै छी गा? कुर्छु त, लात्ता धेरै त्यो पानीमा हालिदिन्छु नि फेरि। ए हाम्रो गाली गर्न आउँछ। के आउँछ? थैया थैया रे मुरुगुबा कुकुरु मुकु। के भनेको त भनेको थैया थैया रे मुरुगु? ए गाली हो, मधेसीको गाली हो कि? थैया थैया रे मुरुगुबा कुकुरु मुकु। कुकुरु मुकु? के कुकुरु? कुखुराले कुकुरिया गर्छ भनेको? ए स्पेशल बुढबाक छस्, मैथिली बुझ्दैन? बुझ्दैन, आउँदैन, नेपाली मैथिली आउँदैन। उता के? गएर न। ए तिम्रो त कुरा बुझेको छैन। आ बुझेको छैन? कहिले मैथिली बुझेको छैन? अँ, छैन, आउँदैन मलाई। मारिदिन्छु साला थप्पड, मैथिली बुझ्दैन? बुझ्दैन। मैथिली भनेको के हो बुझ्नु पर्दैन? किन बुझ्नु मैले? मैले किन बुझ्नु मैथिली? अरे यार मैथिली बुझ्दैन थप्पड दिइहाल्छु म। अहिले पानी फाल्दैछु न अहिले, धेरै व्रतको हुने होइन है। लाज छैन त्यसरी चाहिँ खाएर के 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 भन्नलाई? अरे लाज छैन, निर्लज छ। खुस्केको छ यो? हँ? के खुस्केको छ? दिमाग। ए मैथिली बुझ्छ कि बुझ्दैन? बुझ्दैन। ए चढी बेसी बुझ्छ, मुथैरे अल्गाइदिन्छु। मलाई पनि हान्न जाने छ नि फेरि। के छोरी मान्छेले हात लाउनु कसले, हँ? ए, आँख देखेपछि यहाँ के निकाल्नु अब? छोरी मान्छेले हात लाउनु पाइँदैन नि फेरि। छोरी मान्छेले चाहिँ लाउनु पाउँछ, छोरा मान्छेलाई। ए, पानी फालिदिउँ। सार भरि दिन बन्सी पटेन रहेछ, छोरा सबसँग लोक नै बुझैछ। के भनेको यो? बुझ्दिनँ म, मलाई के भनेर गाली गरेको? ठीक, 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 ठीक। बातै नै बुझैछ मैथिलीमा। दिउँसो दिउँसो बिहान बिहान चढिया, काहीँ नभएको चढिया आएर। ए जाड़ छै महिना, जड़िया जड़िया कहै छै, एखन जाड़ छै महिना, कते तऽ रौद उगल छै। यो चढिया त कसरी आएर यहाँ यहीँनिर फुट- एखन तोरा जाय लए नहि देबौ, मैथिली बजबही तू अखनी, नहि तऽ जाय लए नहि देबौ। जान दिन्न रे, म जान्छु के? ए जाय लए दीदी न। अरे हानिदिन्छु नि, ए, बेटा, मैथिली एक मुठा। बोल्नु पर्छ। अँ, बोल्दिनँ म। ए मुथैरी अल्गाइदिन्छु छोरी। हानिदिन्छु नि म। ए हमरा तू कुट छ। ए मैथिली बोल्न आउँदैन, मुथैरी अल्गाइदिन्छु। के जान दिनुहोस् नि, हँ? त ठोरे तोडिदिन्छु छोरी, बेसी बुझ्छ। के मेघ, मेघ, मारेर दौडै छ। हे? आइज त। ए तोहर। आइज त। अबा, पानि लियौ त। अखन तू देखबी छोरी? हमरा पीर बाबा सवार है तो अखन देखबी तू? ए छोरी गार पर छेस, गच्छे ले। तोरा हे मुथै दे अलगा दी, मार देलकै गे, मार देलकै गे। ए तू बेसी बुझ। तोरा अखन हम तोड़ि दिन्छु। के गर्छ रे? हँ? के गर्छ त? पानी फाल्छ। बेसी बुझ। के बुझे बुझे? अखन पानी ढारि दिन्छु। हँ? बेसी बुझ। आइज त। आइज त। म कुडाइन्छु। यही ठिना ठोक्छु। म कुडाइन्छु। यही ठिना देख्छ। आइज त। मुख फुटाइदिउँ। ए! मुख फुटाइदिउँ। बेसी बुझ्छेस। साँडे घोष ल। ए! अब तेरो मुख फुटाइदिउँ। ल। ल, खोज्छु। ल न। ल न, अब त्यहीँनिर बसिराख न, खोज्छु। मैथिली मैथिली भन्छ, त्यहीँ बसिराख। तँलाई कसले निकालिदिन्छ? खोज। वाचिङ। चिन्दैन सर। तर म्याके काकी भन्छु।